रोका के त कैला ने रोकै छी। हमरा जाय दू बौआ, हमरा लग कुछो नहीं है, कथी लेब? हमरा पैसा चाही, पैसा। हे बौआ, हमरा लग पैसा नहीं है, हमरा जाय दू। ए साल ना का कथी ताके छौ तार रे। ए नो नो नो। हे मैं नहीं कुछ है हमरा फोन करो ने। बुआ, मैं नहीं कुछ है। ए मत के ताक ना रे। हाँ, फोन है। कुछ नहीं, तरकारी सब में ए दवा कथी ढौआ नहीं। के काकी सब? बौआ, ई दुनू चोरे देखियो ना, हम बड़ी खाम से हमरा परेशान करे के पैसा दिए लागे। पैसा रोक, तोरा सबके हम पैसा देब अबै छियौ। ओ साल ना खा भाग न कुत्ता के भाग न। चलि गेलै काकी। जब अहाँ बुझबे करै छी सुनसान जगह वाला रास्ता है तऽ एहि दने एनाइ जरूरी है। बौआ, एहि दने जल्दिए घर पुग जेबै, शॉर्टकट रास्ता है, ताहि दुआरे चलि अबै छी। काकी, कहावते है साल भरि के रास्ता जाए लेकिन 6 महीना के रास्ता नहीं जाए। बौआ, एते दिन से अबै छलियै ने तऽ कहियो नहि कुछो भेलै, ताहि दुआरे हम कहलियै आइ ओही दने चलि जाइ छी। सब दिन के दिन एक रंग नहीं रही। चलू उठाओ चलू। लेकिन बौआ, अहाँ जे आइ ठीक टाइम पर नहि अयती तऽ मालूम नहि उसमे कथी करतै, ए हमर जमे पूँजी छिना जेतै। बचि गेल ने? हाँ बौआ, बचि गेलै, अहाँ सही टाइममे चलि एलियै। चलू तऽ। दीपक काका, ओ दीपक काका। नहि छ घरे हौ। केना रो अपने मने सुरसुरा के जे घर चलि एली, की बात है आब? काका, काम छलै कनिका, ताहि दुआरे एलियै घर। हमरा से कोन काम रो? चल निकल हमरा अंगना से। काका खिसिया गेल। हाँ। खिसेतै ना। काका, आब नहि पिता, हम दुनू कोइ एलियै ग। ओहि दिना पोठे काका के घरवाली के जे से कहि देली ना, ओते सुधि बुधि नहि रहै, ताहि दुआरे कहि देलियै। हमरा आरके माफ कऽ दे काका। ओकरा तऽ जे कहलही से तू सब कहबे केलही, लेकिन हमरा पर केहन लांछन लगबै छलियै से हम तोरा सबके बात बुझै छलियौ। इशारे इशारे में तू सब की संकेत कऽ रहल छली से सब हम बुझै छलियै, बुझलै कि नहि? काका, अब हमहूँ धिया पुता, भूलो धिया पुता। बात धिया पुता के नहि है, बात कतऽ से उठे है आगि से हमरा सब बात मालूम है, बुझलियै? हाँ, काका, अब कोई कान में कुछो धऽ देलक नहि तऽ उएह से हमसब उड़ऽ लगै छी की। हाँ। तऽ वएह कहै छी तोरा, घरवाली के बात में बेसी नहि उड़ आ दोसरो के नहि उड़बही, बुझलियै कि? हाँ, सही बात कहै छौ काका, हमरो रहे कान भरि देने, ओहि दुआरे तोरा से माफी मंगायल छी। ए गुल्ला, कोई कहतै कौआ उड़ तऽ कहबै उड़, हाँ, आ कोई जे कहतै एकरा सन सन के जता उड़, हाँ, तऽ कहबै उड़, तऽ ओहने मूर्ख बनबै, बुझली कि नहि? आइ दिनसँ कुछो सच्चाई की है, सही बात की है, ओ जाले ओकर जड़ तक नहीं पुगे ताले केकरो पर आरोप लांछन ई सब नहीं लगबी। नहीं। हाँ हाँ काका, सही बात। हाँ, सही बात। जो धिया पुता छै, एहि बेर माफ कर देली तोरा सबके। ठीक है काका, जाइ छै। हाँ, जो आ फेर से एहन गलती नहीं दोहराबिहे से कहि दै छियौ। नहि नहि, नहि होते, नहि होते। पागल। अचार मे तेल दिअ पड़तै, कम भऽ गेलै। एक दू दिन रहऽ दै छियै, तब दऽ देबै। मसाला तऽ ठीके है। कथी करै छियै? सुनू ने। बोलबै तब ने सुनबै। पिताले छियै? हम कैले पितेबै? आ हमरा पितेले से कथी फरक पड़ै है? सप्तरी वाली है, हमरा माफ कर दियौ। हम अहाँके रूपचंद सबके बातमे आबिके जेहने सेहे कहि देलियै, लेकिन आइ एकरा सबके हम बात सुनलियै ने, हमरा अपने आपमे शरम आबि रहल यऽ। कतौ ने कतौ हम गलत केलियै। अचानक अहाँ कैले एना बजै छियै? कोन एहन बात सुनि लेलियै से? हम तऽ सोचै छलियै कि ई रूपचनमा सब सुधरि गेलै, पहिलका जकाँ नहि रहि गेलै, लेकिन हम अपना कानसँ सुनलियै, कनिया कहै छलै रूपचनके कोनो भी शर्त पर ओहि सप्तरी वाली काकीके घरसँ निकालू। ठीके छै कि? बढ़िआँ बात छियै, बढ़िआँ बात कहै छलै कनिया। निकालि दिअ ने तऽ हमरा घर से अहाँ तऽ ओकर बात सुनबे करै छियै ने। ये हमरा ई बात सब नहि छल बुझल। हम की जान गेलियै एकरा सबके दिमागमे ई बात सब चलै छै कहिके। लेकिन हँ आब हम क्लियर भऽ गेलियै, ओकरा सबके हम एक पैसा बात नहि सुनबै। ठीके छै, कम से कम अपना कानसँ तऽ सुनलियै। आ उएह गप हम कहैत रहै छी तऽ अहाँके विश्वास नहि होइए। उएह जे कनिया सुधरल रहितियै तऽ हम ओहि दिना पोखरिमे उपकरि कऽ बजलियै अहाँ जे कहलियै तऽ, लेकिन कनिया हमरासँ झरकि कऽ बजलै। देखियौ अहाँ कहै छियै दोसर बात, ओ घरवलाके कहने रहै जे हमरा सप्तरी वाली काकी गारि पढ़लक। ओ बात अहीं बुझियौ ने, हम आइ तक ककरा गारि पढ़लियै जे हम पुतोहुके गारि पढ़बै? उहे तऽ अहाँके बारेमे कहलक तऽ हमरा कतौ ने कतौ विश्वास नहि होइ छै, लेकिन रूपचंद तेनाके कहलकै ने से अहाँके विश्वास लागि गेल तऽ उहे होइए कि अहाँके कनिये दिनमे मति घुरि जाइए। ठिकेलियै ने तऽ माफ कऽ दिअ, हमर से गलती भेलै ने। हम तऽ माफ करनैये छी। हम जे बातके पकड़िके रहितियै तऽ दिन राति हम अहाँसँ झगड़ा करती ने। कम से कम अहाँके आँखि खुलि गेल ने, उहे बड़का बात है। आब ओ सब कतबो कुछ कऽ लेतै, हम एगो बात तऽ बुझि गेलियै जे ओ सब जिन्दगीमे अपन नहि हेतै। हँ, अपन चालि कहियो सुधारबो नहि करतै। जाबे तक कनिया ओकर नहि सुधरतै ताबे तक इएह हालत रहतै। चलू गर्मी है अब। ई रौदेमे धऽ दै छी चालि। काका की बात? तोरा से एकटा बात करऽ के है। हमरा से तोरा कोन बात रहि गेल? आब काम ये है, तू काकी के नहीं समझेला बुझाइया, गलती फेरो काकी केलक ग। कोन गलती केलकै रो? नहीं हमरा एकटा बात कह, हमर घरवाली रुस के जाइ छलै नहिरा। हाँ। तो रुसनहार के लोक घेर के ओहि जब नीक से घर घर पठबा वाला बात करे ना कि ओकरा गरियाते। चुप, तू हमरा सिखाइ छी? सप्तरी वाली बड़ खराब छै। हैं, तोरा सबके सबटा चाल भाज हम बुझि गेली, बुझला कि नहि? काका हम सही बात कहै छियौ तोर। तू सबके ने कहियो सही कहलिही आ ने कहबिही। हम अपना कान से सुनने छियौ तोरा सबके हरकत। अरे तू कथी बुझै छी अपने आपके? तू पोठियाके कनिया लग कथी कह गेल छलिही? हैं, भरि टोलामे तूही टा एगो अपने आपके काबिल बुझै छी? हैं, घरवाली जे जे कहै छौ से से करै छी, आ भरि घाममे तू एकदम एकर झगड़ा ओकर झगड़ा लगेले फिरै छी। ऐसे तोरा दिन नहि जाय वाला हो छै, बुझला कि नहि? आ तोरा जे कनिया कहै छै लोग घर पर जे हमरा कोनो भी शर्त पर शपथ खो कि सप्तरी वाली के घर से निकाल, तोरे सबके बल पर हम रखने छियै सप्तरी वाली के। अपन कान से हम सुनलियौ ई बात, तभिए हम बुझि गेलियौ कि तू सब केहन आदमी छै, बुझला कि नहि? एहिके बाद तू सब अपन घर, हम अपन घर। काका आब सब बात तू बुझे गेल ह तऽ बुझा न भतीजा से गलती भऽ गेलै। भतीजा गलती नहि केने छै, गलती करायल गेल छै। हमसब बूढ़ भऽ गेलियै, घरवालीके अपन जगहमे ठीक छै, लेकिन गुलामी नहि केलियै। लेकिन तू सब, तोरा सबके तऽ भतीजा कहनाइयो बेकार छै। से तऽ सही कहै छ काका, मौगिएके बात पर कूदि गेली की। लेकिन काका तू कते नीक हिल मिल कऽ सब कोइ कहै छल रह तेहने रह। कहाँ रहली? रह रहबे काका, एक बेर तू हमरा मौका दे ना, आब मौगी के बात हम नहीं करबे, तो हमर बात मानऽ ना काका। देख मरदमे कहियो विवाद नहि होइ छै, सबटा खेल महिला सबके रहै छै, ताहि दुआरे ठीक छै महिलाके बात सुन, लेकिन जरूरत से ज्यादा नहि, बुझला कि? हाँ हाँ काका। हाँ तऽ एहि बेर ई अंतिम मौका छै तोरा, सुधराबे तऽ सुधर, नहि तऽ जिंदगीमे हमरा सब रिश्ता नाता सब तोड़ि। नहीं काका, हाँ, हम सुधर के देखा देबो तोरा, मौगी के बात पर हम कहियो नहीं चलबे काका। अच्छा हेतै, हम कनि बाजार से आबै छी। सर मौगी हमरा फेर छाल फंसा देने। अच्छा रुक रुक। अचानक के केना दर्द फुलावे। तो जोर से दुखाय। कन्या कन्या बना हम करवाओ से अहाँ के काम त अहाँ आउ न उठ के। कन्या कन्या नहीं आबो न, देखो न पेट में बड़ी जोर से दर्द करे लागल। त पेट में दर्द करे है त हम कथी करू? हम जाइ छी अपना घर, हमरा 12 गो काम है। दुखाइ त लोक ठीक कर लेने। जा कथी होइए काकी? आय कथी कहू बौआ, पेट में बड़ दर्द करे। दर्द करे त चलो ना घरे, एकला छी बैठल। ए बौआ आय चलो के हिम्मत नहीं पुगिया, कना के जा। काकी कनी देर बैठू, हम अबै छी पानि लऽ के। काकी हम जते एली के। काकी पानि पी लू न, काकी पानि पी ना। काकी जब अहाँ के कहने रहे डॉक्टर नहीं कोनो काम करे लागी, नहीं भारी सामान उठवे लागी, तो केला जाइ छी अहाँ? ये बौआ अब अकेला आदमी छी, हम नहीं करबै काम धंधा त के कह देते हमरा? ओहो बात तो सही है काकी, लेकिन अहाँ के आराम करे के चाहते। अभी केना बुझाए? ठीक बुझाए नहीं? हाँ बौआ पानी पीले तो कनी आराम भेल। ए आप ठीक बुझाए काकी? हाँ बौआ बुझाए। काकी ओहि दिन के बात लग के अहाँ से हम माफी मांगे छी, कैला कि रूपचंद के बात में आबि के जे से हम अहाँ के कहि दिली। देखो बौआ अहाँ हमरा से माफी नहीं मांगू, हमर बात सबके केला बुरा मानबै? हम बुझै छी अभी अहाँ सब धिया पुता छी, कुछो नहीं बुझै छी। हाँ काकी ओहिमे हमर कोनो गलती नहीं रहे, रूपचंद ने हमरा चढ़ा के कहलकै से चल न ओकरा घरे, ताहि दुआरे हम गेलियै। कोई बात नहीं बुआ, बात बिसरि जाओ, हमहूँ बिसरि गेलियै। तऽ चलू काकी घरे, हम बैठ लै छी। चलू देखी तऽ कते भारी है। लाउ न हम धऽ लै छी। नहीं नहीं चलू चलू। हर दिन हर पल दर्द सहै नारी, तेरे में हर दिन हर पल दर्द सहै नारी, हंस हंस का जी रहल या